हेरो की भेलै रामखेलन सुधाके की भेलै हमरा बेटीके कह ने भेलै की जे तू एते टेंशनमे छी की भेलै कहीं जे उ बात सच भए गेलो ने तऽ खाय बगैर जेना माछके नहि सुखै बनबै छै सुखै तेना नहि सुखै बना देलियौ बुझै छियै बोलू ने तब ने बुझबै हाँ गौ बा जीनाइ मुश्किल भए जेतै से हम कहि दै छियौ तोरा तू चेत रह हमरा हवा दे हे भगवान एते बड़का अनर्थ ई तऽ हे नीक करै छियै अहाँ जे करै छियै बड़ नीक करै छियै ठीके छै ने देखै छियै ओ बात जे सच भए जेतौ ने बुढ़िया जे खाना जे दै छियै खेनाइयो बंद करा देबौ तोहर हम बुढ़िया बड़ सुख करि लेला हमर घरमे ने ठीक छै बुढ़िया देखै ने आज हमर नाक जे कटा गेलौ तब तोरा देखबै छियै हम बुढ़िया रुक बड़ सुख करि लेला तू हे भगवान की भेलै हमरा बेटीके कोइ बात खोलबे नहि करै छै किछो कहबे नहि करै छै राम खेलना अलगे धमकी देखबै छै एकर बो हमरा अलगे धमकी देखबै छै जाइ छै कनि टहलि कऽ ओना देखियौ कोइ तऽ जरूर किछो कोइ बात भेलै की हमरा बेटीके खोलि कऽ कोइ नहि कहै छै हमरा बड़का टेंशन हमरा भए गेल छै बुढ़बा जे छै एकदम पूरा जे छै से तमसा छै बुझलियै ने बाबू आबै छै ओकरा पहिले जाके पैर छू कऽ प्रणाम कए बुढ़बा से तऽ बगैर पुछलियै बियाह करि कऽ चलि एलियै बुढ़बा आब की बजतै नहि बजतै अच्छा कुछो बजतै आइ सुनि लेबै आब आइसँ हमर सुनैके दिन एलै हे भगवान फेर देखा घरोमे नहि छै हम बाड़ीमे काम करै छलियै लेकिन एखन तक हे भगवान माल जालके दशा देखक भैंसके दशा देखक एकरो के कोनो थाह छै कतहु छै एखनी ई छौड़ा हमरा साफ बकलंड भऽ गेलै साफ बकलंड भऽ गेलै छौड़ा कोनो काम करैके ये जोग नहि छै केना हे भगवान जिया जीबैत रहिया लेकिन केकर पुतोह छक आन दिन नहि अबै छलक हमरा दूरापर हमरा गोर लगऽके लेल आइ हमरा गोर लगैके लेल एलहक केकर बेटी छ केकर पुतोह छ कब बोललियै अरे पुछलू जे बाबू तमसायल यऽ कि नहि तमसायल तऽ नहि आशीर्वाद तऽ देलक खूब बढ़िआँ से देलक चलू तऽ आब हमहूँ जाइ छी किछो कहलक नहि ने नहि कुछो नहि कहलक हमरा बाबू रे नहि रे के के छियै रे पगलबा फेर कहि देलकै पगलबा अरे जोरू के सामने में कम से कम बौआ कहि के तऽ बजा सकै छी ने अरे बौआ तऽ तू हमर छेबे केली लेकिन बौआ के ई मुँह कौआ कतऽ से लावली आ गेली लाइन पर हाँ आब ओकरा हाथ से सेवा हेतै तोहर आब तू एकदम आराम से घर में काम सब करते तू बियाह केली रे हाँ तू केली बियाह ई कनिया हो तोहर हाँ हे भगवान बाप रे बा कते बदलि गेलै दुनिया बाप के बिना पूछने बेटा लाबि लेलकै कनिया अरे ई सबटा धन सम्पत्तिके अपना कपार पर ला कऽ हम आब बजबैत रहबै हारमोनिया ए कते भागली तू खुनिया अरे बाप रे बाप कोन खानदानके हे की हे नहि हे कतऽसँ लाबली कतऽसँ केना केलियै हमरा कमसँ कम जानकारियो नहि रे भगवान अरे अतेक अरमान सजेने रहियै तोरा जन्म लेलही तहिये तऽ अरमान सजा सजा कऽ रखने रहियै गाँव समाजमे कतहु जइयै तऽ हमरा सब गाँव समाजके लोक सब हमरा बड़के लोकमे गिनती नहि दै छलै लेकिन तू आइ हमर मूड़ी नाक काटि लेलही तू हमरा तू कतहु नहि राखली तू हमरा कतऽसँ लाबली नहि लाबली कतऽके कोन खानदानके छियै केहन घरके बेटी छियै ई हमरा कहाँ कहले तू रे हे भगवान नाक कोना काटलियो देख तऽ नाक छेबे करल छौ नाक छेबे करेगा ना ई नाक कटने भेलै रे भागबे तू हमरा लगसँ निकलबी तू हमरा लगसँ तू हमरा लगसँ निकल तू इतना से तोर मुँह देखै लए नहि चाहै छियौ कह तऽ हमर दोस्त महिम कार कुटुम्ब सबके हम कहने रहियै बेटाके बियाह करबै तऽ तोरा हम सबके सबके की कहै छै बाबू? हे ओकरा एकेटा फेज छै, फेज नहि छै, कहने रहू ने अहाँके। बाबूए के फेज नहि छै? हँ, फेज नहि छै, घुसकि गेल छै। आब एहिना भागवत रामायण महापुराण सब चीज कहत एहिठिना। की कहै छै तऽ बाबू? चाय बना कऽ लाबि कऽ दियौ, पीते मन कनि बना देबै। ठंडा। पहिले पहिले बाबूके शान्त करू ने, तब ने चाय पीतै। अच्छा ठीक छै। रे तू हमरा फेज गड़बड़ हमर छै, हमर फेज गड़बड़ छै रे। तू एहन कर्तव्य केली जे हमर द्वार पर देखी तऽ सबटा लोक सब भरि गेल छै। आँय ये अहाँ एकरा चाय बना कऽ लाबि कऽ दियौ तऽ एकर कनि माइंडके एकदम फ्रेश करू तऽ पहिले जाउ तऽ। ए तू सब कथी करै छी दुआरि पर? जा जा जो, काल्हि परसू बात करियौ। देखियौ हमरा कनिया के मुरु तू घोड़ा निकाल, मूर्ति उघड़ल छै।